एक नंबर मुर्गा बन मौगी हम मौगी छै नहि घरमे गेलै हन कमरो घुमै लए तऽ आबे तऽ मुर्गा बना के तऽ खूब खाइ छी। हाँ, हमरा लगैए बहिन कम्हर गेलै मौगी से नहि के ताबे तऽ धाइ धाइ खा ली। गे दैया गे दैया, ई देखहक मर्दाबा के। आय एक रति हम मंदिर की गेलिए पूजा करे ले, आ ई देखहक ई मुर्गा आनि के बना लेलकै या तो आ खा रहल है। ई पूरा घर के हमर भ्रष्ट कऽ देलक, भ्रष्ट कऽ देलक। आय ई केहन मनसा हमरा मिल गेल कपार में से नहीं जाए रे। रे बोंगा के पोता रे। हाँ। चुनकी वाला, जब बुझाई छी हम ई चीज सब नहीं खाई छी, आय तब तू किया खा लेला ई चीज? मोन भेलै तैं खाइके। मार्केट गेलियै ने तऽ दोसर आदमी के देखलियै खूब खाइ, तऽ हमरो मोन भऽ गेल। हाँ रे, घर में आनि के बना। दोसर के देखांस तू करे छै, देखांस रे। हाँ, तोरा नहीं पता हो, हम एक संझा करे छी और तकर बाद सोमवारी से करे छी, 16 सोमवारी, मंगल से करे छी, बृहस्पति से करे छी, शुक्र से करे छी। आ तकर बाद तू जे ई मुर्गा आनि के घर में बनेले आ खाइ छै अपने। हाँ। आ से घर भ्रष्ट नहि भेलै रे? आ भेलै तऽ हम की करी? हाँ, हमरा तऽ भेलै चले खाइ। नहि तऽ तू खो खो, अइहा रातिमे, रातिमे हमरा लग अइहा सुतै लए, तकर बाद हम तोरा बता देबौ। अच्छा, ठीक छै, ठीक छै। तू हमरा लग से आब हइटे के रहिहे, हइटे के। से देख ले रातिमे ने के हटि के रहै छै। बाप, कथी देख लेबी रे? कथी रे? कथी? हाँ। उठा उठा पटकबो। कथी के उठा उठा पटकबी? नहीं सुतो देबी तो। हाँ हाँ। हाँ, हाँ, ओ नहीं की? के सुते देबो, मुर्गा सब खा के जेबे। हम वैष्णव आदमी। हाँ, आ हमरा देह में भिड़बे तऽ हम भ्रष्ट नहीं हैत रे, हमर धर्म धर्म भ्रष्टे नहीं है। कोन चीज में लिखल छै वैष्णव आदमी लग ई अथी साकट नहि जाइ छै? हाँ, लिखल नहीं है। कोन चीज में छै लिखल? कथी में नहीं लिखल रे? जब तू बुझै छी हमर कनिया नहीं खाइ है ई चीज सब, तब तू किया खाइ छै बेरी बेरी? हमरा सब्जी सब नहि नीक लागै छै। साग सब्जी में की भेलै से नहीं नीक लागौ तोरा? की भेलै रे? साग सब्जी में तोरा विटामिन मने नहि। के घुनाठी पकड़ ले हो कल। तोरा पकड़ लेतो। हमरा पकड़ लेतै? पकड़िए लेतो। आँय। लकबा धरौना कहाँ के, नहीं तऽ एहि काल में कंठ में भूर भऽ जाओ। तऽ इएह आ साग सब्जी देखे जा तऽ कंठ में इएह भूर ने जाम जाइ भऽ छै जाओ। पूजा करे ला, गारि सुनै लए, सीखै लए। रे रे, तोरा चालि पर दै छौ गाय, तोरा चालि पर दै छियौ। जेहन चालि रहतौ तेहने ने गारि सब सुनबे। आँय? अगर जे चालि नीक रहितौ तऽ हम तोरा गारि दैतियौ? हम सब नहि बुझै छियै, लड़का बुझै छै चलि के नीक कोन होइ छै, नहि होइ छै से। हाँ, तऽ तू कहिया इएह ने जाके सब चीज। कहिया जाके बुझबे? जहिया चारि गो धिया पुता भऽ जेतौ तहिया जाके बुझबे। जहिया हेतै तहिया बुझल जेतै। ए, चुप हम सब रे। एते नहि सोचि के चलै। खेलरा मर्दाबा कहाँ के खैर ली नहि तऽ। आइ तू जे एना एना करै छी। हँ। आ काल्हि भेने धिया पुता है तऽ धिया पुता के तू एनाहिते दुख देबी? हमरा तऽ दुख दै छै तऽ हम बर्दाश्त कऽ लै छी, लेकिन धिया पुता के दुख देबी तऽ बर्दाश्त करतौ? धिया तब पुता तऽ ठोटी पकड़ के बजार देतो रे। आब उएह समय छै, देखै छी कि गाँव घरमे बजारै छै कि नहि बजारै छै। हाँ, तऽ उएह तू सिखैत रह, सिखैत रह। जेना जेना गाँव में करे है तेना तेना तू पाठ पढ़ैत रह। बाप रे बाप, अइहा रे, अइहा घर में। एबे कर। तकर बाद हम तोरा बतबै छियौ। बाहरे नहि सुता देलियौ तऽ एक, हाँ, एक बाप के बेटी नहि तोरा देखा देबौ। आ ना। आह, आब भऽ गेलै हन। गे दैया, गे दैया, केहन मनसा से हमरा बियाह भऽ गेल से नहि जानि, हमर तऽ कपारे जरि गेल। आँय बुझक तऽ हम भेलहुँ शाकाहारी आ हमर घरवला के देखब मांसाहारी मिल गेल, मांसाहारी। अब उ एनी टाइम चाहे है कन मीट मुर्गा अंडा माछ ई सब खाओ, आ उ सब जे खेतै तऽ हम कोना सुतै देबै अपना न आँय मुँह सब नहि भभकत हाथ पैर के छुअत भ्रष्टे नहि कऽ देत हमरा बाप रे बाप हमर बाप ने फंसा देलक हमरा फंसाने। खोलै छी कि नहि खोलै छी? ए नहि खोलबै। किया? ओनाहिते अपन रहथिन ओनिये। खोलऽ पड़त। हम नहि खोले वाला छी। अच्छा आबै छी तब पता चलत। कथी आबै छी? कथी आबै छी? आ फेर चलि आयब, फेर चलि आयब ना। ई बेसी कहै छै मर्दाबा के ओनिये उतरि के रहै लए। नहि उतरब हम। कहै छै हमरा लग नहि सटै लए बेसी। सटबै। नहि ई मारि मुर्गा देबै। खेलखिन। खेलियै खेली। फेर कहै छै मर्दाबा हटि के रहलक नहि, हटि के रहलक नहि, हटि के रह। आ फेर देख हमरा हाथ सब नहि छू, उएह हाथे तू खेल ले मुर्गा मीट आ उएह हाथे हमरा तू छुए ले आबै छै। हटि हटि के रह न, हटि के रह न। गे दैया गे दैया ई मनसा के लकबा धरौ ना मुँह मुँह कहियो बिसाइन बिसाइन गेला कि नहि एतऽ से? गेला कि नहि? आँय, गेला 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 तू एतऽ से बात करैया घर से निकल जो चुपचाप। नहीं निकलबो। काम होतो नहीं करबी। ना। नहीं करबी तू। आँय की बुझै छी, की बुझै छी रे? तू की रे बुझै पोंगा छी? के तू पोता की? लकबा धरौ ना। चल निकल निकल घर से। नहि निकलबो, नहि निकलबो। हमरा आबै नहि छौ फेर। हम नहीं सुतऽ देबो तोरा अपना नाम रे। नहि सुतबो तऽ नहीं निकालि के रह, निकालि के आ सुन ले एगो कान। आ तू बाहर, तू सुत बाहर। हम बाहर में हाँ, सुतबै? सुतो पर। हम क्या सुतब? हम कोनो कुकरम केलू से हम बाहर में आबि के सुतब? हम कोन कुकरम केलियै? रे तू तऽ की नहि केले? आँय? हाँ केले तू। जब बुझै छी हमर घरवाली यऽ शाकाहारी तऽ तू किया मीट मांस खाइ छै रे? किया खाइ छै? खायब हमरा मोन खायब तऽ रह अलगे सुत आब हमरा लग नहि। सुतबै, चल। हटि के रह, हटि के रह, नहि तऽ एराइस देबौ जखन। तोरो अराइस देबौ। हाँ हाँ हमरा तोर की रे अंगोरे डालि देबौ, अंगोरे ठारि देबौ। जे नियम करबी से नियम के हम तोड़ि देबे करब। हाँ हाँ। हाँ, नियम के तोड़। केहन मौगी भऽ गेल हन, कपार में से सुतो नहि दैया, मांस खा लेलू ताहि कारण। बाप रो बाप, एहन नहि देखलू। जा मर झुना लाल बौआ, ई किया जे छै से घर के बाहर आबि कऽ अहाँ कानि रहल छी? परिवार भगा देलक, सुतै लए गेलियै से। है तऽ राति कऽ जे छै से परिवार किया भगा देत? कुछ अहाँ गलती केने हेबै, गाइरे देने हेबै, चाहे मारने गैर पीटने हेबै। नहि, मांस खा लेने छियै तें। ओ तऽ अहाँके कनिया तऽ हम सुनलहुँ जे वैष्णो या पूजा पाठ ज्यादा करै छै, तऽ अहाँके जब नहि कहैए तऽ कैला खा कऽ जाइ छी सुतै लए? के मुर्गा खेलियै तें ओहि लए लड़ाइ करैए। है तऽ केनिया खइयौ आ चाहे अधिक खइयौ। आँय दबाइए देखियौ, तबियत खराब छै तऽ कतनी गो गोटी पूरा देहके ठीक कऽ दै छै, तऽ तेनाही ओ जे छै से मुर्गा मुर्गा भेलै ने यौ। किया अहाँ खाइ छी? अहाँके कनिया वैष्णो बैरागन यऽ, पूजा पाठ ज्यादा करैए, नहि खयबाक चाही ने। खाइएके यऽ तऽ कतहु बाहर अपन खा लेतहुँ रहए आ तब घर अयतहुँ रहए। बाहरे खेने छलियै, गेल छलियै तब गेलियै सुतै लए तब भगा। बक अहाँके ऐ यौ कनिया वैष्णो छै, अहाँ जे खाइ छियै तऽ ई ठीक ने? अहूँ नहि वैष्णो भऽ जा होइए तऽ लड़ाइ झगड़ा नहि हैत? आँय ई ओते सुन्दर कनिया छै जे टोला मोहल्लामे सब जे छै कहै छै झुना लालके कनिया ई एक नम्बर छै। सबटा ककरो बेचारी बाहर निकलै छै मंडी ला तऽ देखै छै पूजा पाठ करै लए जाइ छै, एतेक घोघ तानने रहै छै, आ ताहि कनियाके अहाँ अथी करै छियै। दूर जाउ, घर जाउ सुतै लए। नहि हम जायब, ओतहि सुति रहै छी। अच्छा चलू, रहऽ दियौ, पानि आबै छै तऽ लेबै। चलू, अहाँके कनियाके कहै छै समझ। उठू, चलू चलू। कते हमरा अथी होलै राति कऽ, देखो तऽ। चलू कनिया, ये मिरचैया वाली कनिया, ये है कथी भेलै? केन बाहर निकालियो ने मिरचैया वाली। हम किनो नहि खोलबै घर। कनिया एलखिन सालो मालो करै लए, कथी के सालो मालो? ये कनिया सालो मालो हम कैला करम? ये कहै छै की हैं एने आउ, नाम ओकरा कहै छै सैब ओकर झगड़ा पाँच भाइ लबड़ा। ये कनिया हम तऽ जे छै से अहाँ दुनू गोटाके कनि नीके बात नहि हम कहले नहि बाहर निकलू ने कनि। कनिया ये हम जाइ छी, हमरा अपने छौड़ा कानैत हैत। तते बदमाश छै से हद से फाजिल बदमाश छी। आँय चलि जाउ तऽ से हम नहि निकले वाला छियै। ये कनिया फोन कऽ के देखिन, फोन कऽ के। ओ ससुर के हाँ। नहि हेतै तऽ हँ ससुरे के अहाँ फोन करियौ जे एहन कोनो बेटी भेलै हन एकर तेँ कथी सिखा कऽ दऽ गेलै हन एने आउ अहाँके हम कहै छी गे दाय गे दाय आँय हमरा आरके नहि घरवला छै आब जे खैलकै जे खा लेलकै तऽ की भेलै हमरा तऽ जे छै अहाँके नहि यऽ मोबाइल नो दिअ भूलि अपना गेलियै फोन करिते करिते हम चलि एलियै कते नम्बर यऽ बोलियौ 9 हँ 4 हँ 5 6 7 हँ इतनी छै है ई तऽ गलत नम्बर अहाँ दऽ देलियै लहु अपने हम लगा लै छी जल्दी करू आ हमरा जे छै बेसी बात नहि हेलो। करब हमरा हेलो कतऽ छियै यौ? नमहान हँ हँ कहियो ने गोर की हाल समाचार गोर लागै छी खुशी रहू खुशी रहू की बात अहाँ अपना अथीके समझा लिअ केकरा बेटी के बेटी के की भेल नमहान बराबर अहाँ जे लाउ चमचा अहाँके घरमे एते काल बैसल हमरा छियै, सब की पाइयो बात है? कटि जायत ओते पाइ नहि हेलो हेलो हँ कहलियनि जे झूनालाल के ससुर बोलै छथिन हाँ हाँ रायपुर सँ ओ तऽ हमे तऽ चूनापुरसँ बोलै छी कहलहुँ कि जे हम तऽ पड़ोसिन भेलियै ई बेटीके इएह सिखेलखिन हन देखियौ तऽ बेचाराके केहन केहन गारि पढ़ै छै आ तब जे छै मारि कऽ देखे घरसँ बाहर निकालि देलकै हन ई कोनो मारि कऽ नमहान के घर से बाहर हँ निकालि देलकै। आथिन आ बेटीके समझाथिन हम जे कहलियै जे खोलियौ ये मिरचैया वाली घर से कहै छै हमरा सालो मालो नहि करू भागू हमरा घरसँ ए, केहन बेटीके सिखेलखिन हन बुझियौ बुझियौ ये बराबर होइत रहे दुनू हँ प्राणी आउ आउ मे ओते फोन पर की बात करबै ठीक छै आथिन ठीक है राखू हम आ रहली हन रख देखियौ यौ सब पैसा कटि गेलै ई तऽ ज्यादा बैलेंस कटै छै अहाँ छलियै तेँ हम बातो करा देलहुँ नहि तऽ बातो नहि करै किया छलियै एते अथी छै कंगाल छी कंगाल छी तऽ अहाँ कहियो भाड़ा अहाँ तऽ देओरे लगबै कहाँ आइ तक जे छै से कहलियै हँ भौजी हम 50 रुपैआके भाड़ा दै छी कते ठोक बजा के राज मानि के बेटी के बियाह के जे सुख से रहत आ से नमहनमा हमर ऊपर से पड़ल है आय आ कहाँ दून हमर बेटी किली लगा ले नहीं घर के आ नमहनमा के घर में ढूके नहीं दै है आय ई कोन कारण जे नमहनमा के नहीं जा दै है एना में केना होतै वंश अगाड़ी बढ़तै केना होतै सैबो जब एक जगह नहीं रहतै तऽ धिया पुता केना होतै आ ताहि दुआरे फोन केलकै नमहान जे जल्दी आबू जेना है तेना मौगिया घरमे हमरा चौकी तरमे सुतऽ पड़ैया भगा देलक से छिट्टा ओढ़ि के कठुआइ छी दाय जा अंगना में कहाँ कोई है का गे दाय गे बुझियौ गे फूस की छ गे बुझियौ कहाँ कोई अंगना घर में बुझाइए केबाड़ी लगेने है का सुतल होतै की भेला बाबू गे एते हल्ला पाइ छै तऽ घर में किया सुतल छी केना का? केना कऽ के चलि एलक हो खुशी ना आँय गे कथी के दुनू सेब और टंटा करै छै से नहीं जाए आँय की भेला से के की कहि देलक तोरा हे ससुर जी अरे बाप दहिया के दहिया ई तऽ बकरी के बच्चा नहीं जे ससुर जी आँय? हम कनि मुर्गा खा लेलहुँ से घर से अहाँके बेटी भगा देलक तऽ यहाँ छिट्टा तर में की कहै छलियै भगा बकरी के देलक बच्चा क्या नहीं सुतल छलै छिट्टा ओढ़ि के कटुआइ छलै हँ ओनाहिते छिछियाइत रहबे ओनाहिते गे इधर इधर आ, इधर की कहै कथी छह ले बाबू? दुनू प्राणी तू टंटा करै छी हमरा खोलि कऽ कह खोलि कऽ कह तू कथी ले तू तऽ जानते छ हम शाकाहारी छी हाँ आ तो मनसा ई मीट मांस खाइत रहे अब कह मुर्गा आई बना के खेलकै अपने से अहाँके तऽ मालूम है कि हमर बेटी है साकत है कहूँ माछ मछली नहीं खाइ है तऽ यहाँ मुर्गा बना कऽ किया खेलियै हन देखलियै लोक सबके खाइते हमरो शौक भेलै खा लै छी। देवता बिगड़ जाइ है मुर्गा खाए से अंडा खाए से अहाँके एहन काज के कहलक कहै लए के दुआरे अहाँके बड़ा सुते नहि है बाहरा में आ घर में नहीं जा दै है ईसाइन बिसाइन खा कऽ हमरा लग हाँ। चलि आबैया आ ओनाहिते ईसाइन बिसाइन भभकैत रहै नहि बुझै छियै अहाँ जे मुर्गा मछली खेबै हँ तऽ बेचा अहाँके मुँह जे महकतै तऽ बेचारीके परपंच नहि होतै सुतल पार नहि लगतै एक साथ जर में ताहि दुआरे ई बेचारी घर से बाहर निकालि देलक हन ठीक छै आ कते बेर कहलियै बाबू हम्म। जेनाहिते हम नहि खाइ छी तेनाहिते अहूँ नहि खाउ आ माला लऽ लेब दुनू प्राणी वैष्णव रहब। किया नहि माल आ लै छी से नहि तऽ? सोचै है। आँय, जब घर वाली वैष्णो है तऽ घरो वाला वैष्णो बनि जेतै। हमरा वैष्णो बनले नहि जाइ छै, लै के छियै नहि होइ छै माला। रे मन के जेना कऽ के मारि के रखबै तेना मारतै, मन केना नहि मानतै? तहन तऽ करऽ पड़तै हमरा। हँ। आ तऽ नहि जहिना कहैए पत्नी तहिना अहाँ करू, तखने घर परिवार नीक जकाँ चलत। आ नहि बुझतै तऽ एनाहिते सुतेबै हम बाहर मे, हम अपने घर मे नहि रहबै। नहि नहि। नहि, एहन बात नहि करिहे। केना हौ तऽ पति हौ का, दुनू गोरा तालमेल से रह, बुझलही? आ नीक से जिंदगी गुजार। हटू। हम्म? कते राजि माजि के विवाह शादी हम केलियौ हन, कते खर्चा बर्चा बजरल हन, 3 कट्ठा जमीन रोड साइड के बिक गेल तोरा बियाह में, आ तू दुनू जे सुख से नहीं रहबे तऽ हमरा फेर केना सफल हमरा अथी होत विवाह चलू शादी? चलू। जा। रे देखै नहि छी, हमर बाप है कन लग में खड़ा, तू कहै छ चल ना घर में। नेमान, अखने किया उगता गेलखिन? आय, हमरा जाय देथु ने, तकर बाद जेबनि दुनू आदमी घर में। आय। बाबू, केहन बात कहै छ? आय। कहबै नहि तऽ बैसा केना ना। बुझबै? केना बुझबै हम? बैसा ना, खाना पीना खा लिअ। नहि दाइ, आइ बैठे भरि नहि। नहि जा। बैठे नहि लियौन गे, भैंसी नहि दुहलियै। चल चल। यौ छोड़ू ने यौ, बाबू है हमर। देखियौ देखियौ, क्या निर्लज हमर नमहनमा है का। आँय, इहो नहि देखलकै जे ससुर सामने में खड़ा है, आ धाँइ से केबाड़ी बंद कऽ देलकै। की कहै छी, की कहै छी, तबाह भऽ गेलहुँ एहि नमहनमा से, हम तबाह भऽ गेलहुँ। बुझियौ तऽ छोट छोट बात लए कते बड़का बात भऽ जाइ है। एहन बात नहि करबाक चाही। जब घरवाली वैष्णो है तऽ घरोवलाके वैष्णो भऽ जायके चाही। आ ताहि दुआरे जे बुझियौ हमर बेटी जे घरसँ बाहर निकालि दै छलै नमहनमाके, आ ओ जे चौकी तरमे सुतल छलै। अहिना करैके चाही जे घरमे जे है पत्नी रहै वैष्णो तऽ पतियोके वैष्णो बनि जायके चाही। ई नहि कि अहाँ जाकऽ मुर्गा खा लियौ आ बेचारीके धर्म भ्रष्ट भऽ जाय।